एहि कोरोना कालमे दूरेसँ नमस्कार। हमरा तऽ चिन्हते छी। हँ, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉमक भरछुआ नहितन एपिसोड 2.5, सॉरी 2.5, अर्थात 2.5। आधा करबाक कारण ई जे तेसर बनि कऽ तैयार अछि, मुदा भरछुआ राजनीति बिच्चहिमे से कांड केलक जे ई वीडियो बनाबऽ पड़ल। तऽ मुद्दा पर आबऽसँ पहिने एकटा वैधानिक चेतावनी सेहो सुनि लिअ। जखन अहाँक मोबाइल पर हमर चमकैत चेहरा आबय तऽ कृपया स्क्रीन पर हाथ नहि लगाबी, हमरा कोरोना भऽ जायत। आ जँ हमरा कोरोना भऽ गेल तऽ फेर अहाँ सब लेल एतेक नीक वीडियो बना कऽ के लायब? क्यों सुशासन बाबू, सॉरी सवासन बाबू, की हाल अछि? निकेना छी ने? अहाँ किया नहि निकेना हैब? लहास पर अट्टहास में तऽ परांगत छी अहाँ। कहाँ दिन नवका कांड केलहुँ अछि अहाँ? Maithil boy, sorry Pappu Maithil, sorry Pappu Yadav के गिरफ्तार कऽ लेलियै अहाँ। भारी पड़त, कहि दै छी, एकोटा मैथिल यादव अहाँके छोड़त नहि। बेनीपट्टी वाला यादव जी तऽ फराके आमिल पीने छथि। की बुझै छी? पप्पू मतलब सब इटलीक भगिनवाने होइ छै? सब धन बाइसे पसेरी बुझै छियै? हमर पप्पू भैया अढ़ैया छथि, जकरा पर खसै छथि ओ उठै नहि छै, उठि जाइ छै। ओ सन्नी पाजीक डायलॉग सुनने नहि छियै? एतऽ दू बात ध्यान राखब, पहिल सन्नी मने हम नहि, आ दोसर पाजी शब्द मैथिलीक नहि, पप्पू भैयाक सासुर पंजाबसँ पैंच अनने अछि अहाँ लेल। पाजी तऽ अहाँ छी हे मिथिलाक लाल, असल सपूतके अहाँ पकड़ि पिजरामे धऽ देलियैक अछि। पिजरे नहि, पिज्जर सेहो तोड़ि देब। हे हे, देखलहुँ मिथिलाक लाल पर हम मुँह किया बिचकेलहुँ यौ? पप्पू मैथिले नहि, पचकोसी वाला मैथिल छथि। आ दोसर बात, मैथिली गीत गबै छथि। सुनियौ, टमटम हमर तूफान। टमटम हमर तूफान, सब किए चलै चलू, चलै चलू गे दाय, चलै चलू, चलै चलू रे बाउ, चलै चलू, चलू सिंहेश्वर थान, सब किए चलै चलू, चलू सिंहेश्वर थान, सब किए चलै चलू। हाँ, टमटम आबि गेल आधा रस्ता, झिलिया मुरही कचरी सस्ता। टमटम आबि गेल आधा रस्ता, झिलिया मुरही कचरी सस्ता। रोका हो टमटम मरि गेलो जान से, रोका हो टमटम मरि गेलो जान से, नहि जायब सिंहेश्वर थान। टमटम टमटम हमर तूफान, सब किए चलै चलू, टमटम हमर तूफान, सब किए चलै चलू। ओहुना हमसब बड़का बड़का धुआ धज्जा वाला के मैथिली मंच पर बजा पाग पहिरा ताबल जोड़ी मैथिल बनाबै छियै। आ हम मैथिल मिथिला राज्य लेल सोनित के कहै भले घामो नहि बहाबैत होय, मुदा अंट संट में लहास खसा दै छी। महारत अछि। सरकार जहिया परीक्षा में चोरी बंद करौलक, गोली कतऽ चललै? मिथिले में ने। आ ओ उड़रा उड़री मोन हैत अहाँके? नाम नहि कहब, प्रशांत भाई तमसा जेता। तैं मुद्दाक गप बुझू, पूरा मधुबनी जरा देलियै। हमर पप्पू भैया के रोइयो भग्न भेल, नोछड़ायल आ कि छछड़ायल तऽ मगध के लग्घी मुत्ती बंद करवा देब। अहीं के मगध के धनानंद छल ने, धन सँ आनंद भेटै, ओकरो मैथिले पानि पिया कऽ कुर्सी सँ उतारने रहए। अहूँ सत्तानंद छी, अहूँ के उतारब। चाणक्य मरि गेला, मुदा बुद्धि समदिया के लाइब्रेरी में धऽ कऽ गेल छथि। कखनो काल हमरो सबके लगैया जे हमहूँ सब अवतारिये पुरुष छी। अहाँ सबके की लगैया? कमेंट बॉक्स में कहियौ। मानल मानल पप्पू भैया बड़ पैघ गलती केला, बाढ़ि में राहत पहुंचेला तखन जखन अहाँक हाफ गर्लफ्रेंड हाफ पैंट में सड़क पर राहत लेल फिफियाइत रहै। छौड़ा जहिया उचक्का रहे तहिया तऽ एकहि पाँति में बैस भोजन करैत रही, आ जखन सुधरि गेलैक अछि तऽ अहाँके कथी दुन में आगि लागि गेला। कोनो आचर नहि। अहाँ तेजू बौआ के पलटू चचा तऽ छी हे, हाफ गर्लफ्रेंड सँ सेहो साफ ब्रेकअप भऽ गेल अछि कहाँ दन। खैर छोड़ू, डाकू सब वाल्मीकि भेला से बड़ बढ़िया, आ हमर पप्पू भैया समाज सेवक कहेला तऽ जुलुम भऽ गेलै। ईह कहलकै जे बड़का बड़का गेला तऽ कतरनी दाढ़ी वाला एला। कोरोना सँ लोक मरि रहल अछि, हिनका लेल धन सँ। ऊपर में बड़का मोदी जी कहै छथि ने खायब आ ने खाय देब, आ नीचा अहाँ कहै छी जे ने जनताक मदद सरकार करत आ ने ककरो करऽ देब। जे जन्म लेलकैया तकरा सबके एक दिन मरबाक छै। जन्म मृत्यु भगवानक काज छै, एहिमे सरकार किया दखल देत? सरकार कब्रिस्तान किया घेरेलक? एखन उपयोग भऽ रहल छै। बाँचल खुचल लहास गंगा में गंगा लाभ लेल भसाइए देल जाइ छै। हर्ज की? मानल मानल जे पप्पू भैया दोसराक घर में हुलकी देला आ सरकारी एम्बुलेंस के उघार कऽ देला, हम इहो मानै छी जे ई अपराध थिक। मुदा तेँ की अहाँ सालगस्त केसमे ओझरा देबनि? हम कन्फ्यूजिया गेल छी महाराज। आइ काल्हि मर्डर अपराध छै आ कि समाज सेवा करब? मर्डरर सब छुट्टा साँढ़ जकाँ घुमैत अछि आ समाज सेवक जहलमे बसात सुरकैया। हम अहू लेल कन्फ्यूज छी जे नेताजी सब बाहरमे ढेकरैत रहै छथि आ हुनका जहल जाइते अमचुकारी किया देबऽ लगै छनि? कोना बेमार भऽ जाइ छथि यौ? एम्हर कहाँदन गंगामे हेजक हेज लहास छता रहलैया। अहाँक कहब अछि जे लहास बिहारी नहि छै, उत्तर प्रदेशिया छै। योगी जी के कहबाक चाही ई लहास उत्तराखंडी अछि, जकरा मात्रे हम अपना राज दने बहऽ देलियै। उत्तराखंड वाला सबके कहक चाही जे ई नेपालक लहास अछि। नेपाल तऽ कहबे करत जे ई चीनक किरदानी अछि आ ओली बाबाक ओ एकर समर्थन करबे करती। कुल मिला कऽ साबित भेल जे ई कोरोना चीनक बीमारी अछि। हँ, ई स्क्रिप्ट के लिखने छथि अहाँ सब थाह लगाउ, पता चलि जायत तऽ कमेंट बॉक्स में बतायब। हमरा शपथ देला अछि नाम नहि कहबाक लेल। धन्यवाद।